लोकसभा चुनाव समापन की ओर बढ़ैत एक्टिव हेबा लगला जनसुराज के सूत्रधार प्रशांत किशोर। जनसुराज अभियान बिहार के हर घर जनसुराज के मिशन 1 करोड़ के काज आरंभ। मधुबनी जिला के अंधराठाढ़ी बाजार स्थित रेलवे गुमती के पास जनसुराज के प्रखंड कार्यकर्ता के एकटा बैठक भेल। बैठक के अध्यक्षता जनसुराज अंधराठाढ़ी के प्रखंड अध्यक्ष सत्यनारायण शर्मा केलथि। बैठक के संबोधित करैत अभिषेक कुमार कहलथि जे बैठक में जनसुराज के आगाँ के कार्यक्रम बतायल गेल और कहल गेल जे आबे वाला समय में हर घर जन स्वराज्य के मिशन 1 करोड़ अभियान के तहत अंधराठाढ़ी प्रखंड के हर घर तक पहुंचावे और अधिक से अधिक संस्थापक सदस्य के भागीदारी सुनिश्चित करावे के योजना पर चर्चा कयल गेल। शिवा पंचायत के पूर्व मुखिया राधेश्याम राय बतेलनि जे आबे वाला समय में हर घर में जन स्वराज एक नाम होयत। हमरो सबके बहुत आश्चर्य लागल जे भाई कटिहार पूर्णिया में तक तक पदयात्रो नहीं गेली है। कटिहार पूर्णिया में केना घर घर जाकर लोग के बतेबै, लेकिन जहन कटिहार पूर्णिया गेलिए और जे उत्साह लोग के जमीन पर जनप्रतिनिधि में आम जनता में जन सुराज के प्रति और प्रशांत किशोर जी के प्रति उनका से जुड़े ला भेटले है, वह द्वारे हम सब 1 महीना में पूरा पूर्णिया के कह दिलिए और वह सफलता छलै है जे प्रशांत किशोर जी कहलखिन जे एखन तक पदयात्रा तऽ पूर्णिया कटिहार में नहीं गेलै है, तहन एते बढ़िया रिस्पॉन्स भेटलै है। तो जे जिला में हम 1.5 महीना पैरे चललिए है, जे जिला में हम 1 महीना पैरे चललिए है, ओहि जिला में तो एकरा बहुत बढ़िया तरीका से घर घर अभियान को करके आइए। और जो भी लोग जनसुराज से जुड़े हुए हैं, चाहे वो जिला कमेटी के, चाहे वो संस्थापक सदस्य हों, उन सब लोगों को साथ में लीजिए। उन सब लोगों के पास ये अवसर है कि उस पूरे अभियान को घर घर पहुंचाने में आपकी सक्रियता, आपकी भागीदारी इसमें सुनिश्चित हो, ताकि इस अभियान को घर घर पहुंचाया जा सके। इसीलिए ये बैठक, प्रखंड कमेटी की बैठक बुलाई जा रही है। पिछले 1 महीने से हर घर जनसुराज अभियान आपके जिले मधुबनी में चल रहा है। तो जहिया मधुबनी में ये अभियान शुरू करे के रहे, तहिया मधुबनी जिला के 2000 आदमी के जो किसी न किसी रूप में जनसुराज से जुड़ल छथिन, उनका सबके हम सब फोन के लिए है, चाहे फोन के माध्यम से चाहे व्हाट्सएप के माध्यम से उनका से संपर्क भेलै। हमरा सबके दिशा निर्देश नहीं भेट रहल है, हम सब जुड़ तो गेल छी लेकिन हमरा सबके मार्गदर्शन नहीं भेट रहल है, पते नहीं चल रहा है की करिए। तो आप प्रशांत किशोर जी आप अहाँ सब ले अभियान लऽ के अयलखिन हैं, ओहिमे अहाँ सब अपन सक्रिय रूप, सक्रिय भूमिका निभबियै। अहाँ सबके चूँकि अहाँ सब जनसुराज परिवार के हिस्सा छियै आप, तो अपना सबके ई पता हेबाक चाही जे संगठनात्मक तौर पर अपन सबके की मजबूती है एक परिवार के तौर पर, और एक परिवार के तौर पर अपन सबके की कमजोरी है। 2000 आदमी में से 400 आदमी कहलखिन जे भैया प्रशांत जी को बोलिए अपना कैंप लगाएं, सारी व्यवस्था करें, हम लोग इस अभियान में पहले दिन से लगेंगे। यही आप लोगों का कहना था। और प्रशांत किशोर जी ने 1 अप्रैल से खजौली प्रखंड में जनसुराज का कैंप लगाया। पहले दिन 20 लोग आए। मैं शुक्रिया अदा करना चाहता हूं उन 20 लोगों का जिनके कंधों पर यह अभियान की शुरुआत हुई। आज भी वो 20 लोग हम लोग के साथ इस अभियान में हैं। अभियान की शुरुआत हुई और खजौली प्रखंड से हम लोगों ने 5 प्रखंड हर घर जनसुराज अभियान किया है। उसके बाद बेनीपट्टी से 3 प्रखंड हम लोगों ने हर घर जनसुराज अभियान किया है। उसके बाद अभी बासोपट्टी में क्या, तो अब अभियान आपके जिले में, आपके प्रखंड में आ रहा है। तो हमारा ये नैतिक कर्तव्य है, हमारी जिम्मेदारी है कि अगर हमको अंधराठाढ़ी प्रखंड में घर घर पहुंचना है तो अंधराठाढ़ी प्रखंड के जो साथी नेतृत्वकर्ता जनसुराज से जुड़े हुए हैं, उनका मार्गदर्शन, उनका दिशा निर्देश, उनका सहयोग अगर मिलेगा तभी तो हम इस प्रखंड में हर घर जनसुराज अभियान कर पाएंगे। इसीलिए आप लोगों से विचार विमर्श करने के लिए, आप लोगों को जानकारी देने के लिए आप लोगों को यहाँ पर बुलाया। कल से ये अभियान आपके जिले में, आपके प्रखंड में शुरू हो जाएगा। तो उस पर अभी आते हैं कि कैसे आपके जिले में हम लोग आपके प्रखंड में 4 दिन में इस अभियान को कर लेंगे। 4 दिन में आपके प्रखंड की 80% आबादी तो प्रशांत किशोर के बारे में, जनसुराज के बारे में पता होगा। लेकिन एक बात जो मेरा निजी अनुभव रहा है, अभी तक हम लोगों ने 15-16 प्रखंड कमेटी की बैठक की है। मेरा ये निजी अनुभव रहा है कि हम लोग अपनाया नहीं है। आत्मसात नहीं किया है अभी तक, अधूरे मन से जुड़े हुए हैं। ये मेरा अपना निजी अनुभव है, आप लोग का भी अपना अनुभव हो।